नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँ के अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबेना नहीं बिसरब। सॉरी मार्केट नहीं लिए कथी करे चाहिए। हाँ मर बाहर चांगना तो छोड़ दियो ना बस ये नहीं सा कहलू। मार अहाँ कहै छलियै विदेश रह जेबै। विदेश की करबै जाकऽ से एहिठिना कोनो बिजनेस जे खोलतियै तऽ नहि हेतियै या से तऽ हेतियै, लेकिन मर अहाँ कहै छलियै विदेश जेबै, ओहि चलते अहाँके हम पुछलहुँ। अहाँके छोड़ि कऽ हम विदेश जेबै? तऽ हम कहाँ कहै छियै हमरा मतलब छोड़े कऽ जाउ, एहिठिना दोकान करबै। हाँ अहाँके बौआके नीकसँ मानि लिअ रहतै तब ने हेतै। हाँ हेतै की, तऽ सएह ने कहै छी हम। हाँ और कथी कहै छी कहू तऽ? वएह बात पूछै छी जे केना कऽ की करबै। मन तऽ होइ छै हमरा जे कोनो ठिना ई चौक पर नीक दोकान कए दी किराना। हाँ और बोलू ने तऽ। आ पैसा जे नहि छै। पैसा नहीं या? नहीं, नैहरा में नहीं देता और नहीं हेतै ओकरो आरके नहि। अहाँके था नहीं नैहरा हमर के कमबै छै ओतऽ से? से अहाँके ने था नहि कोनो नहि है से? अहाँके था नहीं है से? हमरा तऽ छै कनि मनि छै, हेबो करतै पेशगुप्ती अहाँके माय रखना हेतै तऽ। अहीँके दादा? अच्छा ब्याज देबै ये? ब्याज देबै? तऽ ब्याज नहि देबै तऽ ओहिना हेतै। ठीके छै तऽ बात करै छियै नैहरा वाला तऽ कते ब्याज लेतै या मोल कऽ लेतै? कए टका लै छै से? से हमरो था नहि, जब माय से पूछब ने तऽ हम कहब। है ओते ब्याज लेतै तब हेतै उठायल। हम पूछबे ने करलियै, मन अहाँके जे ओते ब्याज लेतै। नहि पूछै सएह छियै कहलहुँ ने। अपनामे कनि नहि छै। अपनामे कथी अपनामे पूछबै तऽ हमरो था नहि जे ब्याज कते लै छै नहि लै छै, अहाँ कते पैसा लेबै से? तऽ वएह ने कहै छी अपनामे छल फल नहि होइ छै या। होइ छै, अहाँ कते पैसा लेबै कहू तऽ? कनिए पैसा से हेतै? तऽ कते पैसा कम लेबै? से कम 5 लाख टका चाही। 5 लाख टका चाही? तब बिजनेस में तोहर मुँह देख के सामान दए देतै लोक। कते लेबै? आ कम से कम 5 लाख टका नहि चाही। बाप रे, 5 लाख टका अहाँ की करबै यौ? तऽ केना करबै? बाप रे, 5 लाख टका लए अहाँ की करबै से कहू तऽ? तब की करबै करै छियै? हमरो दिमाग हफलेस करि दै छै अहाँ ने यौ। आ तऽ मुँह देख के तोहर सामान देतै लोक ओते से? से तऽ नहि देतै, हम कहाँ कहै छी हमरा मुँह देख के, 5 लाख टका कहै छै, 5 लाख टका कते होइ छै? कते होइ छै? एते एते होइ होइ छै, छै? तऽ ओहिसँ बेसी होइ छै। ए बाप रे, पैसा जे लेबै तऽ अहाँके ब्याज नहि लायत तऽ बेसी नहि भेलै? ओहिसँ दुगुना तिगुना नहि भेलै? आँय ओहो से तऽ ठीके कहै छियै। एक बेर विदेश गेलै तऽ पूरा घुमा के चलि की करलियै की करलियै हमरो था नहि छै। आ नहि अहाँ कहै छियै बड़ा करै छी की भेलै? आ बौआ रे, हाँ आ सएह कहै छियौ भौजीके से तोरा नैहरामे छौ कनि बिजनेस करतियै दिना, आ विदेश गेलियै पैसा तऽ बुड़ि गेलौ नहि भेलौ कमाइ। आ एहिठिना बिशनपुर चौक पर कहलियै कि हाँ दोकान खोलि देतियै एकटा किराना। बढ़िया रहतै। हाँ आ से कनकटो वाली के उएह गप कहै छियौ। भौजी बुझै नहि छै घर के घरो रहत। सएह गप ने। अहाँ तऽ बड़ नीक कहै छियै ने। अहाँ कते पैसा लेतै तऽ था अहाँके पूछू तोरा? कते कहलौ? आ 5 लाख कहै छियै 5 लाख भाइ। कम भेलै से कहू तऽ? तऽ बढ़िया बिजनेस करबै तऽ 5 लाख नहि लागतै? आ ओकर पाइ मतलब ब्याज देतै तब से सोचू। ब्याज कमाइयो हेतै ने ओते? तऽ कमाइ हेतै तब ने, नहि हेतै तऽ की करतै? कते ब्याज लागतै 5 लाख के बारे? से कहिया ब्याज कहत ने। ककरा लोन से लेबी? कथी से लेबै? बैंक से लेबी तऽ बढ़िया रहतौ, कम दिया पड़तै ब्याज। हाँ तऽ बैंके से लेबै ने। हाँ बढ़िया रहतै। हाँ आ ओकरा माय लए तऽ नहियो हेतै ओते पैसा 5-5 लाख नहि हेतै। हाँ हमर माय तऽ देबो ने करत अहाँके पैसा, बुझलियै ने? आ छोड़िए देबो तऽ तोरा। हमरा छोड़ देबो ने, अहाँ की करत काटि देत। से कथी ला से कथी ला हैं ओते दही दे कथला अहाँ के बियाह करक हमर माय से कहू त 10 लाख हाथी देने रे चढ़ेल मोटरसाइकिल पर मोटरसाइकिल मांगने रहे केना देती मोटरसाइकिल से कहू त मोटरसाइकिल नहीं मांगना रे नहीं मांगने चले बात हमरो था देखिलो केना लड़ाई करे जे कोन कुटा वाली नहीं करै छी निके गप अहाँ कहै ए छी भौजी चुप ना निके गप कहै छी चुप हो निके गप कहै छी हां त कदी नहीं हैत यार नहीं हम कहै छी हां का बारे जना जे बिजनेस करबे करबा ना हां तो बैंक से ला पैसा हां आ तारा ओहिमे तो महीना के 29 तो गता लेते पैसा सब महीना हां सब महीना सब महीना लेता ब्याज ब्याजो ले जाए ब्याज नहीं लेता है ना अहाँ के सूरत देखत ब्याज छोड़ देत ब्याज लेते हम कह चलिए ब्याज नहीं लेतो तब केना करबी रे ओते कमाए चाहे एक बेरी एके दब लगाबी देते न कमाए कनिए पैसा लेता बस 1 लाख लगा बुझली अब लगा के देखी केना चले छै बिजनेस बुझली हां आ ताहि के बाद जे छै 29 गत के सब महीना में दिया पड़ते कनी कनी के दिया पड़ते कमे ब्याज लेतो कमे लेबै ने त कमे ब्याज ले नहीं हो हां आ 29 गत सब दिन दाइए देबी ओकरे कमे का त तोरा आर के की खेबी हम की खेबै त कनिए दिन न कनिए दिन सही जेतो कर तब तोरे रहतो ना सेहो भाँज जाओ ओ भाँज छै त सब पैसा अपने भए जेतै त बैंक वाला के नहीं दे पड़ते नहीं दिया पड़ते ना हां केना करऽ पड़ले नहीं बुझलियै देखू घरो ढुकला चाहे छै आ ओकर जांगो कापै छै से कहू त सही कहै छै कापतै ना ओते पैसा लगतै तहन त कापतै नै त कोन बैंक से ब्याजो लेतै भौजी त सही कहै छौ तोरा एकरा ब्याज देला एकरा कथी होइ छै सोच पूछू त भौजी की कहतौ भौजी वएह कमा के देतौ नीके बात न कहै छौ तोरा कान पढ़े त पढ़े छै काहे न उ बुझै छै तब तोरा कहै छौ की तो पुत्ता के लिए पढ़ला लिखला त नहीं कहबे रे ओकरा आ उ दोसर दिमाग लगवा लगै छौ हम दोसर दिमाग लगा छी एकरा नीके कहबै ई पैसा उठाते ना हर एक महीना जेने ते ओकर सही सब पैसा अपने भए जेतै ना तब अपने तो बहुते हम पैसा अहाँ की कहै छी तो सब बुराइए देला फेर जेना विदेश गेल तेना कहै छु हैं सएह करऽ पड़तै हां यहाँ कर बढ़िया रहतौ ई गप ने दोसर गप करे पड़तै त यहाँ गप करे पड़तै बुझलियै अच्छा सएह गप कहै छी त ले त तो काल्हि कुमा जा के ला लिअ बैंक में पैसा हां अहूँ चल जाब दुनू भाय हां संगे नहीं तो जियो की हम नहीं जब हम घर में हम काम पढ़ल छै गो आइ पढ़ल छै त जतौ इहो त ठीक रहतौ हम नहीं जाब बुआ नहीं जा अहीं सब पड़त। चल जाब काल्हि कुमा भोरे आब केना कहै छै हम नहीं जाब घर में की करबै घर में एक दिन ताला मारल नहीं रह जा ठीक छै हमहूँ जेबै हां जा पड़तौ हां त 3-4 घंटा मात्र लागतै भेलै त ओना कतना बतै छै बैठे ने दो तू कहला जेबै हां ना जेबै ने दो ठीक छै जेबै हां ठीक छै बुआ, प्यार हमहूँ छै जेबै। ना बजे अच्छा, दियन ठीक तब छै, नहीं हमहूँ जाए जेबै। हेतै हमहूँ जेबै हमहूँ चेगो ओना नहि करे ना त चेत कथी हेतै रे केना ना करै छी अरे करै छियै त बढ़िया छै त हम नहि करबै ओना ओना रे हमरे ला करबी आ तोरा भौजाइ छियौ त कथी हेतै आ तू भैया जी ने मार हम कर सकै छी तू केना करबी ले जाइ छी हम हां चले हे काल्हि कुमा चाय पीह आ उड़िह हां हे कतऽ उड़िया हेलीकॉप्टर में नहीं बैंक बोला भैया हां चलै छ हां ठीक छै बा नीचे जाब की हेतै। हेतै अरे अपना और के चलो अपनो और के